आँय आधा काला के कान में के बना देलको। ओ गे माय गे, गे बहिन गे, तोरे नीक हो, हमरा तऽ बुझले बात हो न। देखै छी क्या महीना से एकटा साड़ी नहि किनै छी, फटलका साड़ी लगा के बैसल छी। एकरे सियै छी, एकरे पहिरै छी। कथी करियै, सबके किस्मत तोर तोर जेहन नहि होइ गे बहिन। हमर तऽ कतऽसँ फटीचर गरीब मिल गेल हँ। एहन सपना नहि देखने छली। सपना तऽ देखने छलियै कि बड़का भारी राजकुमार एतै लियै ला, पैसाके गड्डी हेतै, पैसामे सुतेतै, जे कहबै से कीन देतै। लेकिन एतऽ तऽ भिखारी जरे बियाह भऽ गेल। की कहू, किस्मतके कोसै छी हम। ले ले होतौ, हँ नीकेसँ रहबो। ल ल रख। सबके बढ़िया है, हमरे एकटा भगवान के किस्मत लिख देने की जाने गेलै गरीब जोरे। केकरा से बतियाइ छियै? ककरो जोरे बतियाइ छी? अहाँके कथी है? कथी भेल? कथी भेलै? हमर बहिन सबके बड़का बड़का वीआईपी जोरे बियाह भेलै, हमरा भिखारी जोरे भेलै, जे एकटा 6 महीना से एकटा साड़ी नहीं किन सके क्षमता नहीं है। देखू, गरीबे छियै, पैसा नहि तऽ की भेलै, इज्जत तऽ है ने। इज्जत लऽ के कथी चटबै? पैसा आइ ने काल्हि एबे करतै ने। अहाँ पैसा लागि केला टेंशन लै छियै? कमाइ छियै, बस खाइ छियै, पेट सब भर पेट पी जाइ ने। तऽ पेट भरला से मात्र होतै? आदमी के बाहरी कोनो सुख सुविधा नहीं चाही? आँय, हमरा कोनो शौक नहीं है रंग बिरंग के कपड़ा पहिरऽ के, रंग बिरंग जगह में घूमऽ के? आँय, पैसा कौड़ी अहाँ कहिया कमाइ छी? खाली प्रेमे से भऽ जेतै? ओना केला पिटाइ छियै? तऽ कथी करियै, आरती उतारियै? जाओ हमर से, हमरा सामने में नहीं आओ। कते आदमी के देखली, अहाँ से गरीब आदमी के नहीं देखली। देखू, गरीबे छी तऽ कैला ओ अहाँ कैला टेंशन लै छी? हम कथी छी ला ने, टेंशन? कथी अहाँ कोन महल पीठ देने छी जे हम टेंशन नहीं ली? सच्चा दिल से प्रेम करै छी, बुझलियै ने? हाँ, प्रेमे से पेट भरि जेतै, प्रेमे से एकरा पेट भरि जेतै। पढ़ाई के एते बड़का बड़का धन संपत्ति भऽ गेलै, अहाँ सब दिन कंगाल के कंगाल रहब। अहाँ जरे हम रहब ना तऽ हमहूँ कंगाले रहब। वाह, केहन के घर में आबि गेल छी की जाने गेलियै। करू केना के मनबियै? कतनो कमाइ छी तऽ घरेमे पैसा उठि जाइ है। एकरा चाही पैसा तऽ अच्छा, पैसा चाही तऽ अगला महीना से कमाइ होइ ने तऽ एकरे हाथके पैसा देबै, जे मनतै से करतै। पैसा पैसा करते हैं तो पैसे पे यौ यौ, पैसा गिरल अहाँके? सएह, ओते देखतियै तऽ पूरे रोड पर पैसे गिरल है। आँय? पैसा के कोनो कमी नहि ले। केना बात करै छी यौ, पैसा? अरे, हमरा अहाँ चिन्हलियै का? के छी अहाँ? हमरा नहि चिन्हलियै? नहि। हम छी लडुआ महाजन। अरे, पैसा की है, हाथ के मैल है, गर्दन में लटका के सठबै छी तैयो नहि सठैए, तऽ गिरते रहैया। ओते के पाछा हम झुकूगा? हैं लडुआ कभी झुकता नहीं, फायर है। हैं अपने कथी काम करै छियै? कथी काम करै छी? अरे बाबू, हमर बैंक के मैनेजर है, बोरा में कस के सैलरी लबै। भैया जे है से एजेंट है, एकटा के उड़ान करेलक, लाख रुपया धैलक। आ हम अपने ठिकेदार छी, एगो पुल बना दै छै तऽ 1 करोड़ घोपचिया लै छियै। घरमे तऽ खाली पैसे ठेलल है, ताहि दुआरे अपन खर्चा नहि करबै तऽ केना हेतै? ले लू ना, लू ना, ले। नहि नहि नहि, लेबै नहि। बड़ नीक है, सब गोरा बड़ नीक कमाइ छै, बड़ नीक अथी, लेकिन रस्ता पैरामे नहि फेंकबाक चाही ने। फेकलियै नहि, गिर पड़लै। आब कथी जाउ पच पैसा के पाछा पाछा। आ सुनू ने। हाँ। कहली हमर घर वाला के है ना, वो अथी विदेश भेजके है, तऽ अहाँ अपन नंबर दऽ दियौ एहिमे। हाँ। आ यदि बात करऽ पड़लै तऽ अहाँके भैया के अथी बात होतै होतै, कोनो बात नहि। 9482 अहीं के है ना? हाँ हाँ हाँ। हाँ। 7 8 9 10। ए। फोन करब। होतै। होतै, बाय। बाय। हे भगवान, हमर सुनि लेली। ओहन गरीब हाथ जोरे रही के हमरा कोन फायदा? एहन मालदार पार्टी भेट जाए तऽ। आ फोन नंबर तऽ लैए लेलियै, बातचीत करबै, पटेबै आ महारानी बनबै, सेठाइन बनबै। Yes! हाँ लडुआ जी, सब ठीक है न? उहे पैसा के जरूरत पड़े है ना, अखन हमारा हाथ में पैसे नहीं है। लू न, 20,000 रुपया लऽ लू फेर। आय, 20,000? हाँ। गे माय गे, आ लडुआ जी, अहाँ बेसिए करै छी कि क्या आवाज? हमरा पैसा भेज देलियै। पैसा के टेंशन नहीं करू। अरे, पैसा तऽ कथी के ओहि दिन कहने रही हाथ के मैल जते बेर अहाँ लऽ सकी आ जते ढो सकी। से बात नहीं है, आ पैसे कते दिन दैत रहब की हमरा नहीं नीक सुनू ने, लागल। केकरा से बात करै छियै? एक मिनट, कथी ला अहाँके कथी चाही? आँय, एकटा साड़ी तऽ किनब बजर गिरे होबे नहि करी, आबै छी अधिकार जमाबै, निकलो पूछै अबै है गरीब कंगाल कहीं का। हाँ नहीं नहीं, अहाँके नहीं कहलियै, कुत्ता एकटा आयल छलै ओकरा धपैली। हाँ कहलियै कते दिन पैसे दैत रहब, हमरा नहि नीक लागै है की। आ हमरा अहाँसँ एकटा बात करऽके छलै। हाँ कहलियै अहाँ हमरा बड़ पसन्द छी, तऽ पसन्द छियै तऽ अहाँसँ पैसा लेबै तऽ हमरा नीक नहि लागतै ने, तऽ हम सोचलियै कथी सबसँ नीक अहाँ हमरासँ बियाहे कऽ लू ने। अहाँके हम बहुते नीक लागै छी। नहि, अहाँ हमरा नीक लागै छी। आय सच्चा? अहूँ के मंजूरी हमरो मंजूरी, तो मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी होते। हाँ लेकिन हमर घर वाला है ना पंठा। देखियौ दुनिया किछु कहै ओहिसँ मतलब नहि राखू, अहाँ आउ, हमर दिलके घर पूरे खुलल है अहाँके लेल, आ हमरा दिलमे अहाँ ऐंटो जायब। होते। ओके, हम रहै छी गाछ तरमे बैठल, अरे आम गाछ तरमे होते ला। होते ओते ही अबे ला होते, बाय। आब भेलै ने, आब ई पैसा वाला मालदार पार्टी के पटा लेलिए आ गरीबी से छुटकारा भऽ जेतै। यस। लड्डू रे तू काम कर रही, बैठ के आराम कर रही, मजा आ गया। ये वाओ सुपर, चलि एलियै हम। चलि एलियै। अहाँके देखू बहुते थाकि गेलियै। थाकि गेलियै ने? हँ, दौड़ते दौड़ते एलियै, बंठा को देखने ले डर भऽ गेलै ताहि दुआरे। ये हम पहिले छलियै करे फोन में एक अहाँके। नंबर के पागल है हमरा पछाड़ी, बुझलियै? कतनो डांटे छै कतनो पीटे छै हाँ। तऽ हरदम प्रेम से बतियाइत रहे आ जे कहै छै से करैत रहे, प्यारो दबैत रहे। चलू हम अहाँके लऽ जाइ छी। लेकिन पैसा थोड़ी ओकरा ले आँय? पैसा के बात रे, अहाँ घोघ तानि लिअ, जो कोई पूछते कहबै हाँ, हम कहबै हमर कनिया है तऽ कहबै हाँ, भऽ गेल। ताहिके बाद शादी कऽ ले। शादी करबे करब कि। चलू आहा, चलू बड़ दूर चलि लेली ने, हकमि गेल है। पानी पीब, लू पानी पीबू ला। बड़ थाकि गेलियै, कते दूर है? ए भऽ गेलै, आब आबि गेली, पीबू ना। बेसी का पी लू, बेसी का। हाँ। आब एकरा छोड़ि दियौ, एकर कोनो जरूरत नहि है। केना अहाँ नहि पीबै? नहि नहि पीबै, चलू चलू चलू। हैं? काम केलकै ने, हम कहै छलियै बड़ टाइम लागि गेल। अहाँ रुक जाइए एक मिनट, एक मिनट। हेलो, अरे यार आना, जबरदस्त के पटेने छियौ, या 1 लाख लऽ कऽ आया, 1 लाख जल्दी से या। अरे ढोल बजेगी, बैंड बजेगा, या ना है बारात, आ जाओ भंटाबाड़ी के पास। ओही खेत में छियौ, अबै आगा बेर जे देने रहियो एगो माल तऽ एहिठाम छियौ। आ हैं बैठ जाओ रे, कमाइ कतऽसँ होइ है से आब देखियौ। हे अकील कहिया काज देत अहाँके? आब एहन ठमन अहाँके धयाब जे पैसा पर ओछानि कऽ कऽ सुतल रह, हमरा ओहीमे कमाइ। माफ करब हमरा, लेकिन अहाँ तऽ पसन्द भऽ गेल छलियै पहिले ही से। कहीं कोई नहीं है, कते लेस तो लगा देलह, देखा पसीन है। ये है या, सुपर है की। मन खुश कऽ देले। मन जे खुश पहिले अन्ने छलै ने। हाँ, तेकरो से नीक हो। नीक है ने? अरे तऽ कथी पिया के बेहोश केलिए? हे उहे अधमरू दवाई ने जे सबके पियबै छियै से है। पानी वाला? हाँ। हे भगवान रे, पानी वाला में तो सब्जी बुझी रही है, सुनी रही है। तऽ ताहि दुआरे कहि देलियै हमरा माफ करब, अहाँके दोसर हाथे जाय पड़त। आ ओ एकदम गद्दी पर सुता, तोरा चांगुर से कोन लड़की बाहर भऽ गेलै जे दुनिया के कहतै? भगवानो नहीं छोड़ा सके। अरे ओहि घर से अर्थी जाइ तऽ बाते छोड़। अरे एकरा लागी तू 1 लाख मात्रे मंगले, हम तो 5 लाख दऽ दी एकरा लागी। तऽ खुशी से तो बाद में दऽ दिहे लाख। ले ठीक है, ले। आ चल जाओ। तोहर काम तमाम। जाओ, एकर लऽ जाओ। ला बैगो लऽ लै छी। बैग कैला लेबे? एकर कपड़ा तपड़ा होतै हमरा कीनऽ फेन पड़त। अच्छा ठीक है, जा। सब दिन तऽ रहतै हमरे होय ना। जाओ जाओ जाओ, है ठीक से लऽ जाओ। जो आप जिंदगी तोहर जिंदगी सवरि गेलो। सवरि गेलो। ए एहने हम बराबर दैत रहिए। आ, बराबर होतो। चल जाओ जाओ, हे हम दोसर के लाइन लगबै छियै। हाँ ठीक है। रे पैसा के खातिर कुछ भी कर सके है लडुआ, लेकिन ई तऽ प्यार के मामला छलै यार। मुआ! हम गोर लागै छी, हमरा जाय दिअ। हम गोर लागै छी, हमरा जाय दिअ। जाय दिया? तोरा फ्री में नहीं आने चाहिए, तोरा खरीदने छियो, खरीदने छियो, पैसा दऽ के आनने छियो। हम गोर लागै छी, हमरा ए जे एक बेर चलि अबी ना दोबारा कतौ नहीं जाय है। हमरा जाय दिअ, हमरा जाय दिअ। हम जेबै घर, जेबै हम अपना। उठ। हम घर वाला कोठा ही कोठा है, जाके जल्दी तैयार कर। ग्राहक अभी है, ग्राहक खुश होय पड़लै तब ने मान देतै, बुझले ना? जल्दी से तैयार कर। ई कन्नाइ बनाई बढ़िया बनलै। गेट खोलू ना। चुप बहन। हमरा जाय के हमर घर वाला ला हमरा छोड़ दिया, हम जेबै घर। ओतऽ नहि अनाइ बहुत आसान बात है, लेकिन ओतऽ से निकलनाइ बहुत नामुमकिन बात है। हम कतऽ से लोभ में पड़ गेली, कतऽ से लोभ में पड़ गेली हम। हमर छोटे सिन घर वाला चले, लेकिन वो हमरा बहुत माने चले, कहे चले पैसा भर के बात नहीं है, इज्जत है। सही बात कहै छलै। हम कते बार के गलती ई नर्क है नर्क, एहि से आब अहाँ कहियो नहि जा सकब, ओतै रहऽ पड़त। आब अहाँके हर बात मानऽ पड़त। चुप चुप, उठ उठ। नमस्कार। अपने सब अखन वीडियो देखलियै, केहन लागल? एहन एहन समाजमे देखल गेल छै जे लोभके कारण कतेक व्यक्तिके जिंदगी झंठ भऽ गेल छै, जिंदगी खराब भऽ गेल छै, नर्क भऽ गेल, नर्क भऽ गेल छै। आ मतलब कि अपने सबके गांव समाजमे यदि केओ लोभो दिया अहाँके तऽ एहन लोभमे नहि पड़क चाही। आ कमे नहि तऽ- पैसामे हाँ, नहि तऽ की हालत हेतै से अहाँ सब वीडियो में देखबे केलियै। जिंदगी पूरा खराब भऽ जाय, नर्क भऽ जाय। ओहि नर्क से अहाँ सब निकलहु नहि सकब। ताहि दुआरे लोभ लालच में नहि पड़ी, जे है संग में से है, खाई पी और जिंदगी। केओ एहन काज करबो नहि करी। हाँ। कैला कि चेली बेटी बीच में एखन मतलब अपराध छै, कानूनी अपराध, बहुत बड़का अपराध है। हँ, एहन बहुत देखल गेल छै जे महिला सबके लोभमे फंसा कऽ लऽ जाइ छै या बेच बिकिन लै छै। एहि सब चीजसँ अपनो बचू आ समाजोके बचाउ। आ एते कहैत जँ ई वीडियो नीक लागल है तऽ वीडियो के लाइक करब, कमेंट करब, शेयर करब, सब्सक्राइब करब, बेल घंटी के जरूर दबा देब। नमस्कार।